देख छी कौओ लागि गेल है अल्लू में आ कते बालू झरै है झाड़ झाड़ के ये अइली जाही तऽ सतले रहि जाही। कथी भन बनाइ छी अहाँ? कौओ लागल वाला अथी भऽ जाइ है। औरो औरो धरू ना, ओतबे ओतबे। ये नमहर नमहर रुकू ना, छोटिया के धर छी तऽ नमहर नमहर ओ धरू ना आ छोटका छोटका नीचे धरबै। ए हमरे लागी काम करे मुंह कान टेढ़ करैया, दुए प्राणी मारि मारि के करैत रहो आ जा, सब खाय कथी लागी बोल सब। देखी तऽ कामे करे लागी तऽ हम कपड़ा लत्ता। आये ई सूट बूट पर कहाँ सब काम करै छी, बेसी नमहरी जमाबै छी। तोरी भला भाभी हम बड़ बज। अरे, बहुने ओते के ले। करै छी। रे छोरा। हां। आ का हो कनिया? कनिया वो आबै छै। ए काहे ना सिंगार के के आबे के लागी? अभियो ने भइयो खिसिया गेलो त त तोरी भला में। खिसिया हमरा हमरे काम तोरा सबके काम हौ से। काम धंधा में लगबे नहीं भाई। अरे हां। एना जे काम करबे त केना होतौ? देहो सीरी हमरा। काम त अब कइले रहल छी ने, अब गंगा छलियो हमर लागल। आइए उ छोरा का है? छोटका का हो रे? अब से बड़के तू बड़के जनबो घर ह ने कत गेलो अब। कहाँ ये छोरा? ये नहीं है घर में, वो रहे है घर में। अर्जुन ए बा, बहसा अहाँ के घर में ना है। छोट भाई है, छोट भाई है कहते कहते बहसा देले। हम भी भाषा नहीं छिए, उ छोरा त कुछ कहबे न करिए। हो भैया हम कथी कहियो छोरा के? तू कहबो कि जेठ भाई बा के ओकरा मारै छी पीटै छी, तू ही रह छ खिसियाइत रह छ। जल्दी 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 कर। जल्दी करू आनी कोढ़ी के तई में। ए अरे। अखन से त रे या या तू कत छलिए रे? कत छली? हाँ? घुमा गेल छली बना। तोरा घुमले से काम भ जतौ आ घर में के काम दुनू भाई करियो आ दुनू भौजाई कर दो, तू के नेबावे के। कोन घर में के काम? सुनी रे। आ देखे नहीं छी कोन घर में के काम होइ छी से। ए त ई अल्लू हम उठा के धरबो से। ना तू मुर्गा बन के गाले गाले घूम। त के त घूमै धरतै? छी की? देखी छी चमेटा। देखै छी चमेटा। डर भर के नामे नहीं छोरा के। त कते आलू है? 2 घंटा में त भ जतै। त के करतौ? 2 घंटा में करबे त आधे डेढ़ घंटा लगतै। त तू सब आदमी भीड़ी कहाँ धोने? रे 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 खाए ला ओहने भेटै छौ, पेट में दाना जाइ छौ तब चारू दिला आ छिछिया। त हमरा नहीं कहा। देखिए देखी देखलिए बोलो भैया हमरा नहीं देखी बा। गेट लगा ले। अरे लगा ले कोहबर में हाउ कोहबर पूजाबे वाली ससुरा नहीं त ई त ई त सार ना कटतौ अब ये से। हमरा कोनो दिन पीत लहर त हम पीट पाट देबै आ ई रहै छै हमरा पर बेसी रहै तू छै। त कही ना वो खुरपी जका छू छू कुटबो प्रसादी जका के धरतौ। उठाओ उठाओ जल्दी उठाओ। लू ना धर हम। काम जेबै। आ यहाँ कोन काम कर छी कि धरा जा फटाफट। दूर अहाँ के खाली हमरे पर आई आती, हम ही नहीं काम करै छियै आ ई काम करै छै। हाँ जाओ बड़ बजले। कते भैया बजैत रहे है। ए छोड़ू ना, ओकर मुँहे चियारे के काम है, मुँह चीरा के धरा ना। हाल है धरै छियै सब बड़का बड़का आ छोटका छोड़ देबै। हाँ छोटका वो एक ठिन धऽ देबै। भौजी 2-3 सौ रुपया लाओ त। कतऽ से? कतऽ से? जतऽ से होय ततऽ से लाओ जल्दी। कमा के गाछी दऽ देने है। छी हमरा ला। गाछी दियौ ना। हाँ भाई अइली जल्दी ले ना। गाछी तोड़ तोड़ के दै छी। हाँ होते ले। दू भौजी जल्दी लाओ। कतऽ से दू? कतऽ से दू? पैसा नहीं है से। अहाँ देने छी हमरा धरा ला। तऽ धरौटी भैया नहीं दे है से। भैया दे तऽ काम लागी दे कि कथी खर्चा करे ला? तू जल्दी होते मुंह नीचे भागो आरो। जाय जो सकी। नहीं देबै? 5 रुपया नहीं देबै एकरा। ए तऽ यहाँ के लाल लोल बाबै छी, कोनो अहाँ से मंगलिया? तऽ केकरो से केना मंगबै से? कमाउ बड़की ना। भौजी से मांगे छी, दू भौजी ला बड़की जल्दी। भौजी के कमा के धैल छै, भागो जाय जो सकी। ये नहीं सुनै छियै। नहीं देबी तऽ? चल अपने नहीं देबै। आबै छी तऽ देखबै छी अहाँ सबके। देखबै कथी देखबै? हीरोपंती जमबै। सुन ना। हम्म। छोड़ दो हा आ खा लै छी आ तकर बाद कोरा चलि जा बेरिया में धरब साँझ में। हां भूखो बड़ी कस के लागल। चल रह दियो जा चल। धान सुइ गेलै, आब जाइ छी मिल पर, खाली है कि नहीं है कुटाइए लै छी धान के। बासमती धान तऽ है बढ़िए भेल। भरि दिन एक रुपया। ए ए अर्जुन। कथी कहै छ? ए कतऽ जाइ छै हमर सुन। दिमाग के खराब करऽ पर। कथी कहै छ? कथी भेलौ हँ? ओहो हमर भौजी नहीं है बड़की भौजी है। हाँ। तो 2-3 सौ रुपया मांग लिया तो कहाँ दू न है से कहल किया। अरे। 1 रुपया नहीं दे कहियो। अरे एके बार एते भेदभाव करियो रे। हाँ। तऽ तोरा तऽ बुद्धि तऽ हबे नहीं करू। कथी के बुद्धि? ढौआ मांगला खुशामैदे नहीं करऽ पड़तौ केकरो। तो कतऽ से एती ढौआ? अभी गाँव अटी हूँ ने, गाँव जे अटी हूँ ने, जब बुझी भैया भौजी सब जे घर में है। हाँ। तो चटकी कर कोनो पन्नी में चाहे कोनो कपड़ा में कोनो दिन अते चाउरे बान्हि ले, कोनो दिन कुछो बान्हि ले, कुछो बान्हि ले, रे लऽ के आ ना बेच ले आ ऐश मौज कर। ओ तो लाबऽ लागी लऽ एबी तऽ किनती के? ए कीन हम ही राख लेबो तो टेंशन के ला ले छै ओइ बात ला। तू रखबह? हम ही राख लेबो। तो हमरा घर में बहुते आलू हौ। आलू हौ? हाँ। जते जते ढो सकै छै ढो, आ ढो वाला टेंशन नहीं लेते, जते ढोआ नगदे नगदे करे पड़तो। एकदम नगदे नगदी होतो, एको हाँ। उधारी नहीं, आ जते स्मोज करे के हो तू करिए, आ कोई जानबो नहीं करती उ बात। आ तू कैला भैया भौजी से जेबे ढोआ मांगे? आई हो तो हम लाबा लागी तो ले एबो, आ तू जे कहूँ हमर भैया के कह देबो तब केहन बात करे छे रे? ई बात कहे वाला है जे केकरो कह देबे तो तू नहीं कहबो? नहीं। तो हमर भैया के दोस्त छ त नहीं कहबो? रे हम तो तोरा भैयो के दोस्त छियो, तोरो दोस्त छियो, तो केना कह देबी से कहत? ए तो हमरा तो विश्वास नहीं होय, तो तोरा कसम खाए पड़तो। रे एमे क्रिया खाए के सवाले नहीं अबे कई नहीं, तू कसम कह दो हमर पेट सुतेक जाए कहता। रे इहो कहूँ क्रिया भेले? हाँ कह ना त हमर पेट सुतेक जाए ले, हम नहीं ककरो कहबो। सच्चे नहीं कहबो? हाँ, लेकिन कोई देखे नहीं, हिसाब किताब सब नहीं, बुझली? तू आइए रहबो। रे हम कतौ रहब तो हमरा खोज लेबे नहीं, तो जखन अबो तखन भेटबो ना। हाँ भेटबे करबो। हाँ, तला हम अखन जाइ छियो। हाँ, हम एही सब में रहबे करब। हाँ, ला। आब मजा आते ना, अब सिखा दिलिया कहीं चोरी के धन छिपारे खाए, दूसरे के सामान रख दे 50 रुपया देबे, और छोरा बजबो नहीं करती कुछो, हमरो फायदा आ ओइ छोरो के फायदा। जाइ छी अब धान कुटा आबै छी ताले। ये चलू ना हाल देबर अमर गिरबो कर। ए अमरा कनिया। हां चलू ना हाल देबर। चल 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 खाय छे आराम कर छे त तोरा सबके आलस लाग जाइ छौ। हां काम धंधा छोड़ दे छी, चल निकल। लू धरू चल ना चल बढ़ा ना बढ़। वो से अथी खुरपी सब ले लिया? हां सब कुछ ल लेलके। चल ससुरा के छोड़ दे, घुमंत्री ओकरा कर दे, छोड़ दे ओकरा एक दिन उल्टा बांध बांध के पीटा। चल भौजी भौजी भैया नहीं घर में बुझाए भौजी छे, ए यह मौका है, गरम लोहा है, हथौड़ा मारा पड़ते। आब जाइ छियै धऽ लै छियै आ बेचेबै ओकरा ला, आ सब दिन एहने कऽ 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 लऽ जेबै आ पैसा लबै। जाइ छी तऽ आब आलू ओकरा कहू जे भैया भाभी हाल हाल बेचऽ पड़तै आलू के। रे ए तोरे लऽ जाइ छलियौ? हमरे ला? हाँ। कैला? ओहि दिन बात भेल रह। हाँ। या आलू ले लियो, देखो ना या आलू ले लेगा? हाँ। अतबे चलू होता। ये ई तो तोरा कम बुझाय, आब सब दिन लेबो ना। तो सुन ई हम लऽ के जाइ छी बुझली? हाँ। तू घरे जो। हाँ। आ 20 रुपया हम जैसे साँझ में दऽ देबो। 20 आ वो भी साँझ में? हाँ। तोरा ओहि दिन कथी रहियो कहले कि आलू सामान देबो आ नगद के नगद पैसा लेबो। तो नगदिए होतो ने साँझ में देबो, तोरे एखन देखै छी मिल पर से आ रहल छी धान कुटा के। नहीं नहीं आज नगद कल उधार, उ पैर नहीं करै छी हम, चुपचाप पैसा दऽ। रे देबू नहीं तो ओना केला करै छै तू? कथी ओना केला करै छै? हम उधारे नहीं बेचबो, आ तहु में हो हो 3 पसेरी आलू है, आय के 20 रुपया आय। रे तो चोरी के सामान के कते ढुआ भेटी है? ए तो चोरी के हेतै से की, तो हमरा कथी तू मूर्ख समझी छ? अब 20 रुपया दऽ देबो आरो। करबे ने बड़ तोरा बेसी भैया- तऽ भैया के 50 कहि- रुपया तोरा कम कऽ देबो तोरा तोरा। भैया के कहि देबो से कहि दै आ तऽ छियौ। कहि देबो तैसे की? चलू रुकली रुकली। यार सुनमा हो या। अरे बा कथी कर छी तू रे? कथी भैया के नहीं कथी कथी ओहने गप करै छै। कथी? हम तऽ ओहने आइ में देखू तऽ पहिले कथी भेलै? है कथी कथी कोन बात होय भैया? नहीं ओहने बतियाइ एमे छै। कथी है? अरे भाई आलू है ई के वाह कते हमर आलू आलू है। है। हमरे आलू तऽ कते आलू है? तोहर आलू है? हाँ, हमरे आलू है। हाँ? तू तोरा कोन खेत में आलू है? कहाँ के आलू है तोरा रे? ये खेत में नहीं आलू है तऽ कते आलू नहीं बस बचल से पूछता पहले। रे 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 ई आलू के करे से कहता? हमरा की था के रे कर? रे चल चल बोल बगिरा तू। एकरा आलू है रे। के कर आलू ही बोल। आइए गुलाबी आलू है अपने। ए कत कत आलू चल चल बोल बगिरा। पलटू भैया कह दे छियो जे बात ही तो सही सही बोला। ई आलू के कर है, ये कत से आलू वाली है, हमर भाई है, ये कथी करै छो? हां भरा आदमी के काम। हम सुन लिया जे भैया के नहीं कहियो, भैया के नहीं। कथी ए कथी भैया के कोन एहन बात है जे भैया के ना कह दे? कोन एहन रो बात बा कथी भैया के नहीं कहते? ए बोल बगिरा। अपने आलू है। हां मारा अपने आलू अपने अपने आलू कहै छियो कहै छियो कथी कहै छै? ओहि दिन हम भौजी से पाइ मंगली 2-3 सौ रुपया, तऽ नहि देलकै, तऽ हम बन बनाय जाइ छलियै आ ई हमरा कथी कहियै, ये नरिया, कथी भेलो? तऽ हम एना एना कऽ लिअ, तब कही पैसा नहीं दियो तो घर में से ई लऽ ले, उ लऽ ले आ चोरा के हमरा लैया बेचिए। ई? हाँ, आई आलू के 20 रुपया दै छलियै। पलटू भैया, धिया पुता के एक राति तोरा दिमाग नाम के चीज हमर ना काम छल भरि देने। आय, तू हमरा भाई के देखे अच्छो कते तू करा हमरा भाई के धक्का बुझो। लुटबै छै, फसबै पहले छै। सुना, मर्दे, फंसबै छो तू। हमरा धिया पुता छोट भाई के सिखा पढ़ा के तू आलू वो अपने मन से लेलको, हम बोला क्रिया खेबा तू? धिया पुता के लोक नीक बात सिखबी कि खराब बात सिखबी? वह समझाबै छलै जे नहीं चोरा तो के क्रिया नहीं खेबा तू? हाँ। वह समझाबै छलै चोरा के नहीं बेचै ला। आ लोक जे कहतो तो तू घर घराड़ी सब बेच देबही तू। अरे, अरे परे ओहने के। आ तोरा जे ना दे तू घर में के कोई आदमी पैसा तो तू घर में के संपत्ति बेच लेबी? हाँ। आ तू केहन छह? एकरा कहलो कि आलू ला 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 हमरा दे। तबे बिसर तोरे घरे जाइत रहलो, एकर मतलब आ उहे बात रहली कह के हमरा भैया के न कहियो। आ एते आलू 20 रुपया में कोन हिसाब से 20 रुपया आयो लगो? आ 20 रुपया के आलू है। हाँ। आय मर्दे, केते के हमरा खाइ के जरूरी नहीं है। ए, तऽ कोनो हम 20 रुपया दऽ देती से? चुप अहाँ, अहाँ तैयार छी, अहीं तो ओहन छी। 20 रुपया न दीदी, 20 रुपया न दीदी तो हाँ। गधा नहीं तक। आ कह दे छो पलटू भैया, आ हम एतबे पर रह जा छो। एहन जे बात जे फेर होतो तो पूरा गांव में ढिढोरा करबो हम। हाँ। हमर तो पेट फटि जतो। हाँ। एना जे केकरो जति करबो तो पेट फटि जतो। तो अपने लगा लिया। अपने लगा लिया। अपने लगा ले। बेईमानी के जे धान खाती ना त केदीमा लेखा पेट जे फुट भस्म भ ये जेतै। भौजी, ये एकर दे जे एहन भेलै ने, हमरा बुझाइ बेईमानिए कऽ के भेल है। एक रात तोरा दिमाग में नहीं नहीं तो सुरा तो धिया पुता के कोन हिसाब से कहलो कि ठकि ले? हाँ। धालू धालू आलू धरो, आलू धरू। धर धर। आइ के बाद अलगा, मेरा काम कर। आई के बाद कह दे छियो हमरा भाई जोरे जे देख लेबो कहियो तो ठीक रहतो पलटू भैया। तो अपने भाई के नहीं आवल। तू ए तोरा घर अकेले जतो हमर भाई। हाँ। जाबे तू तो कौड़ी ने डालने होबो तबे वो हमर ठीक भाई रहतो। बात चल के चल ना चल, ठीक रहतो, कह दे छियो, हमरा से बुरा कोई न होतो। देखला एके खराब भेलै ताहि दुआरे छोड़ देलियो। फेर कह दे छियो, जाने जाने नहीं करा। नक्शा चेंज कर हल्ला देबो। करै छियो, देखबो पूरा गाँव ढिढोरा कर देबो हम। हाँ। अरे अपने भाई लोग है ना। अपने भाई कह दे छियो, फेर हमरा भाई के हे मार दे, नहीं तो किनका शर्म विचार करा दे दशा देखा। कभी शर्म विचार कर। धर, चल, चल। देखा दी अभी तो हम जा, देखा जा, दिए। कह दे, छोड़ दे ना। देखा सुन दे। ना, एक रात देबे अपने भाई से कह देबो तो की से की भ जतो। रोक दे छियो ताहि दुआरे एहन कामो न करिया, भूल गया, आइ भ गेलो तो भ गेलो। हाँ, जा जा। हे मार दे, फेरू कह दे छियो, ओहन बात नहीं बोला ना। जा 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 ना, तू अपन काम करे ना, बेवकूफ नहीं तर। केहन मति गति भऽ गेल छल हमरा, हे भगवान! हमर ढौओ जैसे एते दिनसँ जाइए आ बेजैतो होइ छी, कान पकड़ै छी जे आइ दिनसँ एहन जैसे काम करब आब हम।